नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि और हनुमान जयंती के बहुत रास शुभकामना। कहै छै जे वास्तवमे त्रेता युगसँ हमेशा असत्य पर सत्यके विजय भेल अछि, ताहि प्रकार हनुमान जयन्तीके अगर मानल जाय तऽ सएह छै। हनुमान जयन्तीके जे रामायण कालसँ जे वर्णन कयल छै, रामायणे कालसँ हनुमान जीके रोल छनि जे सीताजी के एक दिन आबऽसँ आगाँ जे लक्ष्मी पूजा हम अहाँ मनबै छी, ओहिसँ एक दिन आगाँ जे छै से हनुमान जयन्ती धूमधामके साथ मनाओल जाइ छै विभिन्न ठाममे। तहिना अहाँके एतेक पैघ जे कहै छै हनुमान जीके हम अहाँ सबसँ हुनकर रोलके जे छै से देखै छी आ हुनकर जतेक नटखटसँ लऽ कऽ जे हुनकर सम्पूर्ण बुद्धि परा मतलब जे कही जे बलशाली हनुमान जीके मानै छी हम अहाँ। आ आइके डेटमे कहल जाय तऽ धरतीपर हनुमान जी रहि गेलखिन, सम्पूर्ण देवी देवता जे छै से चलि गेलखिन, लेकिन हनुमान जीके एखनो आदमीके जनविश्वास छै कि ओ धरतीएपर छथिन त्रेतायुगसँ। तऽ हमसभ एहिठाम जे छै से हनुमान जयन्तीके दृश्य देखायब जे ई रेलवे स्टेशनपर जे 20 सालसँ करीबन एहिठाम मनाओल जाइ छै, लेकिन ई हनुमान जयन्तीके उपलक्ष्यमे जे जनकपुर धामवासीमे जे उत्साह होबक चाही से उत्साह नहि देख रहल छै, लेकिन एकदम धूमधामके साथ मनेबाक चाही। ताहि प्रकार एहिठाम अपने सबके देखायब जे एहि एकदम एहिठाम देखै छी मन्दिरके सर सजावट सब भऽ रहल छै, एकदम धूमधामके साथ एहिठाम रैली निकलऽवला छै, जे जुलूस छै कलशा भरेबाक लेल। तऽ एहिठामके हमसब जे जे आयल छथिन बुद्धिजीवी सब, हुनका सबसँ बातचीत करब जे हनुमान जयन्तीके बारेमे हुनका सबके की आस्था छै आ हनुमान जी पर की आस्था छै, से हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करऽ जा रहल छी। तहिना हमरा सबके बीचमे एकटा व्यक्तित्व छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करब जे इएह ओ व्यक्ति छथिन जे हनुमान जयन्ती मनाबै छथिन। एतेक टाके पैघ जनकपुर धाममे जे कहै छै हनुमान जयन्तीके लऽ कऽ जे एकदम आगेसँ हिनका सबके तैयारी होबाक चाही, एतेक पैघ पैघ सर संस्था सब छै, लेकिन हनुमान जयन्ती जे ई बहुत सालसँ मना रहल छथिन, अकेले मनबै छथिन, हिनकासँ हमसब बातचीत करब। की नाम भेलनि? जी, हमर नाम शंभू शाह है। हनुमान जयंती लगभग हमरा परिचय हम चाहब जे छोट में जानकारी करा दी। हमर नाम शंभू शाह है। ई मिथिलांचल सांस्कृतिक कला परिषद हमर सबके संस्था है, तऽ एहि संस्थासँ हमसब हनुमान जयंती शुरू केलियै, यानी कि लगभग 15-20 सालसँ हमसब हनुमान जयंती मनाबि रहल छी। पहिले तऽ लोकके मालूमो नहि रहै हनुमान जयंती केकरा कहै छै हनुमान जयंती, लेकिन लक्ष्मी पूजासँ एक दिन पहिले हनुमान जयंती मनायल जाइ छै, जे हम सब कोइके जे है से जानकारी कैली। आ आब एकर धीरे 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 एकर भव्य मतलब जे से एकर विस्तार भेल जाइ छै, है ने। हनुमान जयंती केना कॉन्सेप्ट आयल अहाँके जे हनुमान जयंती मनाबी? किएक तऽ हनुमान जयंती तऽ ओना एतेक संकट मोचन अपना सबके प्रख्यात छै आ हिन्दू एतेक सौर संस्था सब छै, हनुमान जयंती तऽ धूमधामके साथ मनेबाक चाही, लेकिन अहाँ मात्रे कहै छी 15-20 सालसँ मना रहल छी, से एना किया? पहिले लोकके कम मालूम छलै कि जे हनुमान जयन्तियो होइ है कहि कऽ, जे से मतलब बहुते कम। लक्ष्मी पूजा होइ है से सबके मालूम छलै, लेकिन लक्ष्मी पूजासँ एक दिन पहिले हनुमान जयन्ती मनायल जाइ छै। किए तऽ विजय जखन रामजी जे एलखिन विजय प्राप्त कऽ कऽ, तऽ हुनकासँ पुछलकै जे कि मतलब ई अपने विजय केना प्राप्त केलियै, तऽ ओकरा एकटा गीत भजनो छै अहाँके, मतलब कपि से उड़ीन नहीं भय, मतलब एकटा भजन है, मतलब भरत जी के कहलकै जे कि भाई जे हम हनुमान जी के जे है से विशेष धन्यवाद देबऽ चाहै छियै एहिमे, जे आइ हनुमान जी नहि रहितै तऽ हमर विजय प्राप्त नहि होइतै। तऽ विजय प्राप्त भऽ आ दीपावली ओहि दुआरे होइ हबे हमरा अहाँके दीपावली जे होइ हबे से दीपावली, तऽ दीपावलीसँ पहिले एक दिन जे हनुमान जयन्ती एहि दुआरे मनायल जाइ है जे कि मतलब आ संकट मोचन सेहो छै, जे मन हनुमान जीके पूजा कयलासँ जैसे दुनियाके हर संकट दूर कर भऽ सकैए। जानकी जी स्वयं अहाँके कतेक आस्था छै एहि कलयुगमे, अहाँके कतेक आस्था छै बजरंगबली पर? हमरा एकदम पूर्ण विश्वास है बजरंगबली पर, और हम सारे काज हम बजरंगबली के पर छोड़ि के करै छी आ हमरा सब चीज पूर्ति होइए बजरंगबली के, जे से श्रद्धा भावसँ जे भी कुछ आइ तक ले मंगलियै तऽ ओ चीज पूरा भेल हमरा। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबै चाहबनि हिनका। आ हमसब एहिठाम किछु साधु संत छथिन, हुनकासँ सेहो बातचीत करबनि जे बजरंगबली प्रति कतेक आस्था छनि। की नाम भेलै? हमर रामदेव शाह नाम भेलै। आइ अहाँ सबके देख रहल छी बजरंगबली जगह एकदम ध्वजा लेने छियै, कतेक बजरंगबली पर आस्था छै आ बजरंग जयंती किया मनाओल जाइ छै? तन मन धन सब बजरंगबलीके अर्पण देने छियै, ओ चाहे हमरा सबके जेना रखे, हुनका आसरा एकेटा, केवल आसरा उन्हीं का। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अहाँके की आस्था छै बजरंगबली पर? जय बजरंग बली, जय श्री सीताराम। बजरंग बली के उद्घाटन है आई। जय श्री सीताराम। चलो, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे माननीय राम आशीष जी छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करबनि जे त्रेता युगसँ जे राम भगवानके हम अहाँ जखन मानै छी, सबसँ रामायणमे भूमिका हनुमान जीके छै, तऽ किया धूमधामके साथ जे छै से जनकपुरवासी सब हनुमान जयन्ती नहि मनबै छथिन, मात्र एहिठाम रेलवे स्टेशन पर किया? तऽ पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै माननीय। बहुत बहुत धन्यवाद अपनेके। जी, एहिठाम जेना जाहि प्रकारसँ धूमधामके साथ मनेबाक चाही हनुमान जयन्ती, सबसँ रामायणमे हनुमान जीके भूमिका जे छै से मानल गेल छै, लेकिन किया जे छै से एहिठाम हनुमान जयन्ती ओहन धूमधामके साथ नहि मनाओल जा रहल छै? अपनेके विगतमे देखल जाय तऽ हनुमान जयन्ती मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धाममे कनि कम उत्साहके साथ मनबै छलैए, लेकिन जहियासँ संघीयता अयलै, संघीयता अयलाके बादमे किछु उत्साह अपनेके बढ़लैए। सामाजिक संस्था सब अपन धर्म संस्कृतिके संरक्षण करैके लेल जे अपनेके रैली निकालै छै, रैली निकालऽके मतलब ई भेलै जेकर प्रचार प्रसार जन जनमे जाय। जेना हनुमान जयन्ती, तऽ हनुमान जयन्तीमे हमरा सबके जे है से भगवान हनुमान जीसँ, पवन पुत्रसँ हमरा सबके सीख लेबऽके चाही जे हमर सबके जेना भगवान श्री राम जीके परम भक्तके रूपमे, विश्वासी पात्रके रूपमे अगर कोइ रहै तऽ हनुमान जी रहथिन। हनुमान जी पर उनका बहुत बड़ा विश्वास रहै आओर हनुमान जी जे है से अन्तिम समय धरि ओ विश्वासघात नहि केलकै, वहाँके पालन केलखिन, ओ आज्ञाके पालन केलखिन। ताहि दुआरे जे भगवान राम जीके परम भक्त हनुमान जीसँ ओतेक शक्तिशाली भी रहथिन ओ, आओर सबसँ बड़का बात है जे ओ एतेक बुद्धिमान रहथिन। ओ बुद्धिमान एहि मानेमे जे जखन ओ लंका पर चढ़ाई केलकै, लंका जब गेलै तऽ हरेक चीज लंकाके रहै, मट्टी तेल भी लंकाके, वो कपड़ा भी लंकाके, हरेक चीज लंकाके, लेकिन ओ जे है से लंकाके जला कऽ राख कऽ देलकै। कहऽके मतलब ई बुद्धिमान या हरेक बुद्धि भी हनुमान जीसँ हमरा सबके सीखऽके चाही जे शत्रुके केना पराजित कयल जाय। जी, लेकिन एतेक धूमधामसँ जेना मनेबाक चाही ओ उत्साह नहि देख रहल छी, ओ उत्साह कतहु ने कतहु देख कऽ कमी लागि रहल यऽ कि जेना अखन ई एहिठाम देखलियनि हँ, कतहु एक दू ठाम जे हिन्दूवादी सर संस्था छै ओहिठाम, लेकिन जाहि प्रकारके उत्साह होबाक चाही ओ उत्साह नहि देख रहल छी। नहि, अपनेके एना छै, गाँव गाँवमे भी हनुमान मन्दिर छै, तऽ हनुमान मन्दिरमे आइ देखबै अपनेके संकीर्तन होइत होतै बहुत जगह, कए जगहके हमरा आमन्त्रणो होइ। आ हमरा बुझाइ जे अखनी हनुमान आराधना जे टोली अइ शम्भू शाहके अध्यक्षमे, ई शम्भू शाह निरन्तर हमरा बुझाइए 10-15 बरिससँ निरन्तर जे है से रैलीमे सहभागी, रैलीके आयोजन करै छथिन, आ आओर भी संघ संस्था सब भी करै छै। एकरा आओर धीरे धीरे आओर बढ़तै आओर पहिलेसँ जे है से हनुमान उत्सव जे है से बढ़ोतरी भेलै से हमरा बुझाइए। जी, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सरके नजिकमे छथिन सरके अर्धांगिनी धर्मपत्नी, हुनकासँ सेहो बातचीत करब मैडमसँ। मैडम जी, अपने किछु कहऽ चाहबनि जे हनुमान जयन्तीके उपलक्ष्य? हनुमान जयन्तीके उपलक्ष्य पर बहुत बहुत शुभकामना। कते बजरंग बली पर आस्था छै? बहुत ज्यादा। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हिनकासँ हमसब बातचीत केलहुँ हेँ। आ तहिना हमसब एहिठाम मन्दिरमे देखबै छी जे कोन प्रकारे सर सजावट भऽ रहल छै, आ पण्डितजीसँ हमसब सेहो बातचीत करब। तहिना हमरा सबके बीचमे जे रेलवे स्टेशनके जे हनुमान मन्दिर छै, ओहिठामके पुजारी छथिन जी। अपनेके नाम की भेल? जी, हमर नाम ब्रिज किशोर झा। कतेक सालसँ अपने एहिठाम पूजा करि रहल छी? जी, एहिठाम लगभग हम तऽ 10 सालसँ जुड़ल छियै। कतेक सालमे ई मन्दिरके स्थापना भेल छल? ई मन्दिरके स्थापना 2044 सालमे भेल रहै जी। जेनाकि एहिठाम देखै छियै जे हनुमान जयन्ती जे मनाओल जा रहल छै, तऽ कतेक सालसँ जे छै से एहिठाम हनुमान जयन्ती मना रहल छै? जी, एहिठाम तऽ एना सालमे दू बेर हनुमान जयन्ती मनायल जाइ छै। एकटा ई कार्तिक चतुर्दशीके दिवालीसँ एक दिन पहिने, आ तकरा बाद रामनवमीके दिन भी एहिठाम रामनवमी मनायल जाइ छै। ई ध्वजा जे देखल जाइ छै तऽ हनुमान जीके ध्वजा एहिठाम फेरल जाइ छै, हनुमान आराधना होइ छै, तकरा बाद एहिठाम भण्डारा भेल, ई सब कार्यक्रम एहिठामके रहै छै आ दीप प्रज्वलित। आइ आइ किया मनाओल जाइ छै हनुमान जयन्ती? एक दिन लक्ष्मी जी पूजाके एक दिन आगाँ किया मनाओल जाइ छै? जी, पुराणमे एना छै जे हनुमान जी बहुत बड़ बहुत तरहके रत्न जे रहै से कोनो एहन राक्षस सब लऽ गेलै हुनका, से राक्षस सबके मारिके तहन ओ रत्न सब लऽ एलखिन। तऽ ई धरतीपर जे धन सम्पत्ति रहै से ओ रत्न सब वएह लऽ एलखिन, तैँ हुनका आइयोके दिनमे जन्मदिन मनायल जाइ छै। हमरा की सब करै छी आइ भोरसँ? की सब मन्दिरमे विशेष पूजा की होइ छै आइके दिन? आइके दिनमे हनुमान जीके वस्त्र फेरल जाइ छनि, हिनका स्नान ध्यान कराके वस्त्र फेरल जाइ छै। विशेष पूजा आरती सबेरमे भेलै, 8 बजे, 8 बजेके करीब विशेष पूजा आरती भेलै। एखन ध्वजारोपण कार्यक्रम छै से बाँकी छै जी। ध्वजाके की महत्व छै अपना सबके धार्मिक परम्परामे? ध्वजाके ई महत्व छै जे ई ध्वजासँ अपनेके ई धरती जे छै, धरतीके कंट्रोलमे रखै छै, वशमे रखै छै। भूकम्पसँ अपनेके रक्षा करै छै ओहि जगहके। एहिठाम अगर ध्वजा छै तऽ एहि जगहके ध्वजा ई हनुमान जी रक्षा करै छथिन। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। आ वाह, रेलवे स्टेशनके जे हमरा देख सकै छी जे साक्षात बजरङ्गबली छनि आ बजरङ्गबली पर कहल जाय तऽ ओना बहुत ज्यादा आस्था छै। बहुत रङ्गके जे छै से एकटा मान्यता छै आदमी सबके आ पुरुष खास कऽ कऽ जे छै से बजरङ्गबलीके उपवास विशेष खास कऽ कऽ देखबै जे करै छथिन। ओना तऽ महिलोके छै, लेकिन महिलाके कहल जाइ छै जे एकटा धार्मिक विश्वास छै, आस्था छै जे महिला जे छै से बजरङ्गबलीमे भिड़ल नहि जाइ छै, लेकिन पुरुष सबके ओतेक आस्थासँ, ओतेक उत्साहसँ जे छै से बजरङ्गबलीके दर्शन कतबो व्यस्त रहै छथिन तऽ हनुमान मन्दिरमे जाकऽ पूजा पाठ करै छथिन। आइ हनुमान जयन्तीके अवसरपर विभिन्न मन्दिर सबमे ध्वजा जे छै से मतलब अहाँके गाड़ल जेतै फेरसँ। आ एहिठाम जे नव वस्त्र जे बजरङ्गबलीके पहिराओल जाइ छै आ सालमे 2 बेर जे छै से हरेक किछु, जेना हम अहाँ दुर्गा पूजा मनबै छी, जे हनुमान जयन्ती मनाओल जाइ छै। आ कहल जाइ तऽ वास्तवमे हनुमान जीके रामायण कालसँ बहुत पैघ एकटा हुनकर जे छै से योगदान छनि। आ रामायणमे सबसँ भूमिका अगर देखल जाय तऽ हुनके छनि, जे बाल्यकालसँ जे हुनकर सम्पूर्ण ओहिमे देखाओल गेल छै जी। अष्ट चिरञ्जीवी ई हनुमान जी छथिन। तऽ हमसब एहिठाम हनुमान जयन्तीके अवसरपर अपने सबके जानकारी कराबऽ सकलहुँ। अखनके लेल सहकर्मी सङ्ग हम विदा लेब। नमस्कार। आ फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब, तब अपने सब टीवी टुडे देखैत रहब। नमस्कार।